आ हीरो बा हमरा तऽ किछु नहि फुराइए की करू नहि करू राइतो ढाके भए गेलै नजदीक घर छै हमरा समधीके जाइ छियै समधिए एहिठिना हमर समधिए जवानी मजा आबि गेलै चल बेटा जाइ छियै हम समधिए एहिठिना आ बाउ रे हाँ आ कथी कहलियै बुझली की आइ रुक कनि आरे बाप मन हल्का भेल आ थू बाउ रे अरे बाप रे छौड़ा दा घिना देलकै रे चिन्नी भाटा देखी ते कते थूक देल है कथी खा के पदल हो हमरा छीक छीक की लग गेल आ रोट के बसिया भात छल कनिया तऽ भागि गेलै वएह खा लेली आ सुन न हाँ कह अरे बाप रे, रुक कनिया आ आ थू आ तोरा भाइलामे आ की करै छह हौ बाप रे बाप तू केहन पदै छ नहि पदै छ हमरा छीक छीक की लग जाइ छ आ जो पहिले खेत में कहने छलियो कटार बान्हि देला गलही तू खेत से कह नहि जेबऽ कटार बान्है लए आरो बाप का ढीला हौ हम इएह पेंट पहिनने रहबै आ ओहिमे की भेल कते दिन से देखऽ तऽ मैल भऽ गेल छै बोल बम वाला लोग ढा के पेन्है छै छोड़ा औरी हमरा कीन देलह सुन ना आ तोरा ससुराल में बकरी देने छल ने करिका नंगली वाला हाँ आ रुक रुक आ तोरा भाया में आ तोरा भाया आ रुक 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 बाप रे बाप छौड़ा कपड़ा घिना देते तू तऽ हमरो तबाह करबह की खा लेने छ नहि खा लेने छ मन हल्का भेल आ सुन ना हाँ आ बकरी बेचै छी ने आ देखै छी हमरो से कुर्ता फाटि गेल तोरो बोलबम वाला गंजी कीन देबह बुझला आ तू जा तऽ पहिले आ समझियो समझी आ तोरी के सुनै छियै कि नहि समझी ई तऽ बुढ़वा जकाँ कोन बुढ़वा छियै हम नहि चिन्है छियै अच्छा अच्छा आब आब हम आबि गेलहुँ समझी के बाहर दुआर पर तऽ खेबै नहि छियै आब आब दलाने में आब कनिया बहुरिया में छै आबि रहल छी हम आब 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 आ समझी समझी आ जाओ जाओ दलाने में छियै यौ आ जाओ दलाने में बैठल छी जाओ जाओ बाप रे बाप नमस्कार आ नमस्कार हम गाओ बाबे बाप रे बाप अरे बाप रे अरे दुनू बाप बेटा एके रंग छै ठीक ना बाबे समझी के मुँहे पर कढ़ीला थूक डागल तोरा कहै छियै तू जा बेर पदै छै ता बेर हमरा छीक भऽ जाइ छै तू पदै केला समझी राम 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 ठीक छियै ने समझी ठीक छियै ठीक छियै ने समझी की करै छियै ठीक की भऽ गेलै समझी आ एना एना कथी करै छियै समझी एक बेर अखाड़मे गिर पड़ल छलियै ने से दाँत टूटि जाइ छै बैलेंस बिगड़ि जाइ है तऽ भऽ जाइ है बैलेंस बिगड़ि जाइ आ बैसू बैसू हेतै हेतै बैसू बैसू जोड़ी भरा आ बाउ रे बैठ ना आ हाँ आठू और एखन तऽ हम पाटबो नहि केलियै तऽ छींक देलही प्रिया तब हमरा केना छीक भऽ गेलै हो तू हमरा बुझेतर घूस की मारि देलह ओ जे कनिये जोर से चले ताहि दुआरे छीक भऽ गेलै दुनू बाप बेटा मुरैये खाइत रहै छियै आ हरदम नहि की ज्यादा महक गेल की नहि नहि ठीके है जी आ गोर तोर ससुर के कहाँ लागल बिस्कुट तिस्कुट दैत से केना के लागबै बाप रे बाप बियाह कऽ लेलकै कोन लागबी टांग देके जिन आगा मे छै एक बेर देखा दे हमरा हम बिसरि गेलियै अरे जन्ना के गोर लाग ना गन्ना के जुग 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 हमर बच्चा अरे बाप। आ मेहमान हँ आ ठीक छियै ने हँ, हँ, बड़ अरे चिकन बाप रे हमरा अहाँ पर बड़ ध्यान रहैया अहाँ हम बिस्कुट लेने रहल कोन बिस्कुट छियै आइ बिस्कुट छियै मैरी गोल्ड मैरी गोल्ड आ बाप ठीक छ ने खेब हँ लाबन एगो खाय लाबन दाँत छै जे टूटतै तोड़ि के दिअ अन्ना नहि रहल आ की करबै समझी आ धिया पुतामे लड़ाइ भेलै की ने की गेल छलै हम बिया उखाड़ै लए कनिया चलि गेलै गाम तऽ की भेलै ला आ रुक रुक आ समझी कनि नाक बन्द कऽ लिअ तऽ चार बार शुरू भऽ गेलै फेर आ तोरा भाइला आ थू बाप अरे बाप रे बाप आ मुँह पर गमछा किया ने लऽ लै छह पूरा बम्बैया मे समझी अहाँ दुनू बाप बेटा के जोड़ा नहि यऽ तैं तऽ हम अपना बेटी से बियाह केलहुँ एहन तहन आ थू अरे बाप रे तू तऽ खाली तर घुसकिए मारै छ हमरा बुझाइया आ की करबै साँझमे बसिया रोटी संगे मुरै छलै ने आ रविन्द्र के बाड़ीमे वएह उखाड़ि लेने छलहुँ झाड़ा फिरैत कला बाबू एगो समझियो के दही ने लिअ ठीके छै ठीके छै नहि कोनो बात छै लो खाउ खाउ आ बाउ बाउ रे आ खाना पीना खा कऽ जायब आ से तऽ हेतै समझियौ एगो बात कहू आ मुड़े देब हम मुड़े अच्छा छै आ मुड़े अत्ते छै लौने छै उखाड़ि के तऽ आ छेबे करै। जज कला समझी के दऽ दिह अखन खिया न दह भरि पेड़ा ओहो तर घुसकी मारि जेतै आ आ आ रुका रुका आ हीरो आ तोरा भला आ तू तना करे जर समझी घुरि के नहि जेतै हम करै छियै कि तू करै छह आ समझियौ आ कहियौ ने आ सब कुछ तऽ देखै छी मुदा एक आदमी के नहि देखै छी आ ककरा यौ जकरा दुआरे एलियै तकरा तऽ देखबे नहि करै छी कहबे करै छी समझी के आलू आ कहबै तब ने बौआ तऽ छबे काल छै अहाँके कनकी गामे गेल छै तऽ आब ककरा कहै छियै भेट तऽ पर छियै लेकिन धौ बाप कहलहुँ सुनू ने सुनू ने कहै छियौ कहू ने समझनिया के आइ काल्हि नहि देखै आ तू गपो करा देबह कि नहि किया ते तू तर घुसकी मारै छह से बाप रे समझी की कहू आ मुरे जे खालू ना समझी कनि कम के मुड़ो गाओ नहि तऽ एकटा गप कहब समझी कहियौ ने आ समधिनिया के बात करै छियै हँ यौ समझी हे छिनरी घरन सब दिना से हमरा कनिया पर लगले छलै बियाह करू कथी लए ई कथी लए आ नहि बुझै छियै की भेलै समझी यौ आ गेल छै पूजा पाठ करै लए समझनिया तऽ हमर भगतिनिया अछि ताहि दुआरे ने हम तऽ चाहै छी समझियौ बाप रे बाप डना डना बजै छै जो भगवान के भक्ति करै छै अहाँके नहि ताहि दुआरे हमरा पसन्द अछि जवानो यहाँ बेसी बूढ़ भऽ गेल छै हमरा हँ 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 अहाँ ताहि दुआरे महीनामे 10 बेर आबैत रहै छी इएह दुआरे आ कहियौ ने आरो ओते राति बितले समझनियाके नहि देखै छी आरो बात करा तऽ हरदम समझनिये पर झुलता रहै आ नहि बुझलियै की समझियौ आ गेल छै मने पूजा पाठ मे लेडीज के संग मे आबैत कनि लेट लागि जाइ छै मंदिर दूरस मे छै हँ से तऽ ठीके कहै छियै शिव चर्चामे गेल छियौ आँय शिव चर्चामे हँ आब तो पकड़लियै ने अपनो अपनो समझनिया आइ काल्हि जे रमल अछि हँ जाने हे महादेव जाने हर ने कनि लेटे सेटे भऽ जाइ छै आबैमे खाना वाना खाना छियै यौ गेलियै तऽ हमरा से कतऽ खेबै आ खेलहुँ ने, आ रुकू एक मिनट अहिरो बम आ तोरा भाइयामे ई छौड़ा तऽ आओर ई जान लेतै आ कनि गर्दन दाबि दह अरे बाप रे बा नहि समझी बाप बेटा के मारिए में लगल छियै। नहि बुझले मन हल्का भऽ जाइए, ओना जे कहू। तोहर मन हल्का भऽ जाइ छै, हमरा दम निकलि गेल छिके छिके। बाप रे बाप, मन भरिया जाइ छै। हमरा बाप छिके बेटा के छिके। जोड़ा नहि यौ समझी। अच्छा अच्छा, आ बौआ, हँ। आ बिछौना तिछौना कयल छ? कएले। समझी, कुछ खा लिअ ने, रस्तामे भूख लगल हैत। रह दियौ समझी, अहाँ दुनू बाप बेटा के ई पादा ठीकी सुनि कऽ हमर तऽ पेट सोझे भऽ गेल हौ। बाप रे बाप, नहि खेबै आब हे। वएह से पेट भरि गेल? हँ समझी, मन भरि गेल अहाँके मुरैके स्वादे सुनि कऽ। आ तऽ बाप रे, बाबू हो। हँ। एक दिन पचमाना भोज कर ने। बाप रे, से किया रो? अकर पेट भरि गेलै बुढ़वा के तऽ सबके पेट भरि देबै नहीं दुनू गोरा मिलके। आइ क्या खर्चो बचि जेतै। हँ, देखऽ। आ सबके बच आ रुक कनी कनि। मनी भूख लगले हेतै आओर खियाइए दहन। कनि धोती पकड़ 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 जल्दी। अरे बाप रे बाप, ए समझी। आ बाप, मन हल्का अरे भेल। बाप रे बाप, अरे आब भरल समझी। हेतै पेट। समझी, समझी। ठीक छियै ने? एकदम जाइ छी समझी। हँ। आ हमरा नशा आबि आ गेल। बौआ, कनि बिछौना हाय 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 आइ बाबा। खाना नहि खेबै? हँ, रुकू ने यौ, अरे, ओ, हाँ। आब बुझाइ छ जे पेट भरि गेला। हँ, आब लगै छै। हाँ, समझी। हँ। आ हमरा सुता आबि गेल, नींद लगल आब हमरा। आ बाउ, कनि बिछौन झाड़ि दह। झाड़ले छै। झाड़ले छै, झाड़ि दह, झाड़ि दह। अरे बा, आ हमरो अंगी लगल छ। समझी, अरे बाप। आ सुतू, अरे सुतू। आ ठाढ़ किया भेलियै? सुतू ने समझी। हाँ समझी, क्षमा रख रही। आ रहू, एते राति के फूटा फूटा आबि जाइ छै। समझी, हमरा तऽ मने भरि गेल यऽ, सुता दिअ हमरा। आ सुतू सुतू, मन तबाह भऽ जाइए हमरो। बाउ रे। हँ। ओना से समझी के देखिए, कोनो डिस्टर्ब नहि। आ कनिओ भगा से सुति रही तू। आ सुति रहो बगल तऽ तूहू आर का लगन रे गोटे पटिया पर से गिरते पिटी तिटी पिटी जेतै। आ पटिया पर से केना गिरते? समझी, सुति रहू। हाँ, ठीक है समझी, ठीक है, हम छुटलहुँ यौ समझी। अरे बाप रे, आ रुक एक मिनट। आ आ आ अरे बाप रे बाप। दम धरू, दम धरू, दम धरू। बाप रे, कनि पानि दे ने। अरे बाप, अरे बाप पानि रे दे। बाप। पानि दे। अत्या उठ बैठ कहूँ बाप रे, केला हमरा सुता बागा। समझी। अच्छा अच्छा। बड़े के मार के समझी। आ की करबै, बड़े फेल भऽ गेल छै। आ समझी आगे चक्कर में यो तो मिलो समझी से पड़ा पड़ा छुपे कोनो गुजरात बाप रे कर। बा, रुकू कनि। अरे, आ अरे बाबा रे, कमालू ने मेहमान। ई बुढ़वा तऽ हमरा खून कऽ देलक छी। ठीक छियै ने? अरे समझी। आ अच्छा, सुतू सुतू। आ समझी। हाँ। आ समझी। की समाचार जो लड़का? हल्का बदबाज। आ रुकू एक मिनट। ए आ तोरा भला। हाँ हाँ हाँ, आराम से। बाप रे बाप, अरे कहिया। हाँ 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 हाँ, बाप बाप रे, भेलिए। अरे बाप रे बाप, समझी। हाँ। सुता देबै कि नहि हमरा आब? आ झूठ न होइया अहाँके, कोइ कुछ करे न। अरे बाप। अरे बा, निचेन छी ने? अरे बाप रे, समझिए ना किया करै छियै यौ? अरे बाप रे बाप, मैं समझी बता रहे हो। अरे बाप रे बाप। अरे सुनमा रे। बाप रे बाप। अरे बाप रे बाप, सुनमा देखै छौड़ा टांग जे केने छै। आ देखै छै, सुनमा रे। मेहमान के की भऽ गेला? अरे बाप रे बाप। आ अरे बा आ दुनमा जागे यौ समझी उठाउ ने हमरा यौ पेट दाबि देने साला खतम बेटा यौ अरे बाप अरे बाप रे बाप आ दुनमा जागे आ दुनमा अरे टांग किया फेकै छै आ समझी के देह पर हमरा ओंगही में नींद तोरा कला जगा देलक आ टांग किया उठा उठा समझी के देह पर दै छी टांग चलि गेल छलै आ तऽ हमरा आदत भऽ गेल छै ने अरे बाप रे बाप आ समझी ठीक छै ने गाड़ी दाबू ने यौ आ झाटी कनि दाब दे रे झाटी दाब दे ओ ओ बाप गो बाप ओ राम भरे भरे अरे बाप रे बाप भेलै भेलै अरे बाप आ अरे राम रे हमरा बुझे हटू बाप के हमरा तंग कए देलक की करबै बौआ छै ने आ सुनू भऽ जाइ छै भऽ गेलै आ बौआ ठीक छै सुबिया आ ठीक छै ठीक छै आ सुता अरे बाप रे बाप हे राम हे राम हे राम बाबू अरे बाप अरे बाप रे बाप गिरा नहीं जाए तो गाय से बाप आ जरा बाप अरे बाप रे अरे बाप रे भाई दूर बाप रे हमरा नहीं दिया अरे बाप रे बाप कान पकड़े छी हम समझे सुनाया हम समझे हम जाइ छी अरे मर राधू कर रहल हमने हमरो कब बाप रे बाप बीमारी के पैकेट बीमारी हमर नानी हमरो हाँ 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 समझी रुकू नहीं ना भाई समझे हमने कब कतऽ जाइ छै हो राति में आ बाबूजी हँ देखली समझी पर पढ़ि कल छलो दसे दिन पर घुरि घुरि आवे भरि पेट जे खिया देलह से आब ने घुरि के एतौ आ एगो काम करऽ ने आ कह ने अपना ये सब दिन भोज करऽ ने एहन ने भला हाँ। आज पेट के तब से तू बुधियार जा अच्छा ठीक छै बने अहाँ सबके बीच फेर से चलि आयल टूना मुना मैथिली कॉमेडी आ सब कलाकार पुरनके छै ताहि दुआरे लाइक सब्सक्राइब शेयर करब कमेंट करना नहीं भुलाबै दुआरे कि हम छी ने हम छी ने मनोरंजन खूब देबै यौ धन्यवाद नमस्कार नमस्कार नमस्कार।